हेलो प्रणाम, केहन छी अहाँ सब? तऽ ई हम कतऽ जा रहल छी? तऽ ई हम जाइ छी बाबूके स्कूल। बाबूके फेर बाबूके हैया आनलहुँ। ई बाबू छी हमर। बाबू कहै छै हाय कहै लए, आ बाबू वीडियो देख कऽ आओर आँखि बन्द कए लेलक हँ। सब धूप एकरे लगै छै, सब रौदा एकरे लगै छै। जेनाकि कैमरा ऑन हैत, ई आँखि बन्दे कए लेत। फेर हमसब आबि गेलहुँ विशाल। आब एखन एकर आँखि खुजि गेलै। फेर ई हमसब गिफ्ट देखऽ लगलहुँ। ई गिफ्ट झाजी देख रहल छथिन, आ बाबू एतऽ जे छै से चाउर दालि गीज रहल यऽ। कतबो मना करू, एकरा बड्ड मजा आबै छै चाउर दालि चुबैमे। ई गिफ्ट छी। ई गिफ्ट हमरा सबके ने पसन्द नहि आयल, देखबै छी अहाँ सबके, कियाकि पूरा पैकिंग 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 कएले छलए, तऽ ई पसन्द नहि आयल हमरा सबके एहि दुआरे। आब अन्दरमे की सामान छै से हम देख नहि सकै छी, केहन छै क्वालिटी ओकर, ताहि दुआरे हमसब नहि लेलहुँ। फेर हमसब आबि गेलहुँ बाजार। बाजारमे की काज छलै, सेहो अहाँ सबके देखाबै छी। फेर दीपावलीके सेहो सामान सब लेलहुँ। हर जगह खाली दीपेवलीके सामान बिका रहल छै। देखै छी कते भीड़ छै दीपावलीके वजहसँ। ई बाजारमे एनाहियो भीड़ रहबे करैए सब दिन हमेशा, चाहे कखनो भी अहाँ जाउ। तऽ हमहूँसब दीपावलीके सामान लेलहुँ। फेर आबि गेलहुँ बाबूके लिए स्केटिंगके सामान लै लए। बाबू हमर बहुत खुश भए जाइए, ओकर सामान जखन भी लै लए जाउ तऽ बहुत खुश भए जाइ छै। देखियौ, ओ पहिर कऽ देखै छै। एकरा सबके सिखाबऽ नहि पड़ै छै, आइ काल्हिके बच्चाके सबकिछु बुझले रहै छै। लेकिन ई हमसब नहि लेलहुँ, कियाकि एहिमे एकेटा छलए आओर हमरा सबके पसन्द नहि आयल, ठीक नहि छलए। यहाँ बाबू पहिर लेलक हँ। फेर ओ रुइसो गेल कनी काल, नहि लेलहुँ तऽ। देखियौ, आब ई पहिरो कऽ देखायत। एकरा बड़ जल्दबाजी रहै छै, आ टोपी पहिर कऽ निकलैए लगलै दोकानसँ, बिसैरे गेलै टोपी खोलनाइ। देखियौ, आब ई पहिरैए, देखाबैए अहाँ सबके जे केहना लगै छै। देखियौ, हँ, झाजी हमर बात कए रहल छथिन दोकानदारसँ। फेर हमर सबके पेट्रोल खतम भए गेल। फेर हमसब आबि गेलहुँ पेट्रोल पम्पपर, आ बाबूके लागि गेल पियास। बाबू पीबैए पानि। बाबूके वायरल सर्दी भए गेल छलै एखन, तऽ बाबू गरम पानि पीबैए। आ ई छी दिल्लीके रोड। फेर हमसब आबि गेलहुँ घर। तऽ चलू, मिलै छी दोसर वीडियोमे, नया नेक्स्ट वीडियोमे। तऽ तामक ले जय मिथिला, जय मैथिली।